घोसियाएल रहतै आ बस भऽ गेलै। हँ, ओएह केने दिन चलि जायत, बुझलहुँ ने? भरि दिन खाली एनाहिते घुमैत रहू आ स्टाइल झाड़ैत रहू। खाय तऽ इएह देबे करत कमाए कमाए कऽ खाइ लेल। कैला जरे लग छै जे घूमे फिरे छै, तऽ घूमही ला अखने जाइ छै, हटिया जाइ छै, कनि दियौ 500 रुपया दियौ। कतऽ से 500 रुपैआ रहतै तखन ने 500 रुपैआ? ये एगो जींस खरीदे के है। सएह जींस खरीदे के लेल अहाँके एतेक हम 500 रुपैआ देब निकालि कऽ, आ घर मे तरकारी तीमन नहि छै। नहीं से कमाइ छै हमरा तें, नहि तऽ हम तऽ जींस ब्रांड वाला पहिरतियै, 2000 वाला, 3000। बड़का देखब कतेक काम चले कमायब। पड़ै है, दू तीन हँ, सौ तऽ वाला, 500 कमायब वाला। ने, तखन देखब कतेक ब्रांड वाला पहिरे छै। हाँ। बुझलहुँ ने? आइ काल्हि कमेबे करबै, एहिमे कोन कमेबे बड़का बात करब। है? तऽ कमायब अपना लेल। हाँ, तऽ पहिले पैसा ला आ फेर अहाँ सब भऽ जेतै मुआ ठुठी। आ, एक बात अहाँ कहू। हाँ। कोनो लाज लिहाज नहि है? खाइत घड़ी मे देखलियै भात दालि चोखा देलहुँ खाइ लेल, तरकारी तीमन नहि छलै घरमे। मुर्गा मीट रोज आबै से सोचै मुर्गा छियै? मीट नहि हमरा खायके यऽ अहाँ जकाँ, ठीक छै ने? हाँ। 72 हाथ के जी नहि यऽ हमरा, बुझलहुँ? बाप रे, अहाँके हम- जेहन 72 हम हाथक छियै। जी यऽ, ठीक छै ने? ये- हमरा कतेक मुर्गा मीट अहाँ आनि कऽ खुआ देलियै ने जे किछु कहै के नहि हे, अपना घर वाला पर मे हम छियै, ठीक छै जखने ने? कपड़ा तपड़ा हम पहिरै छियै हाँ? तखने हमरा शक होइ छै, लेकिन आब देखलकै जीप जाप हम भऽ ई रहल कहै है छी जे तऽ हम घरमे गोस्सा साग लगै। सब्जी नहि छै से एक बेर फ्राइ यऽ जे अहाँके जींस लेल हाँ, तऽ सोचै 200 छियै बढ़ा से। के दऽ दियौ, वएह ओन्ही से कतऽ से दऽ सागो देब? सब्जी 200 बढ़ा कऽ कतऽ से कमा कऽ कते दऽ देलियै? हँ हँ। हम तऽ सहजे नहि कमाइ छी। तऽ नहि हम तऽ कमाइ नहि नहि कमाइ छी। कमेबै तऽ छोड़ि दियौ तखन। ये ठीक नहि छै कमाइ ने? छी तें अहाँ से मांगबो करै हँ छी, तऽ नहि तऽ किया मांगती देब? अहाँ से? किया मांगतियै? देब? हँ, किया कमा कऽ दने रहितियै तखन अहाँके एतेक अथियो रहितै, एगो ये दाबियो रहितै हमरा माथा दैके। नहि खराब ठीक छै ने? करू। माथा रोज हम नहि रोज खराब करै ताना छी। मारै छै कि कमाइ नहि कमाइ हँ नहि। तऽ आ नहि। जब कमेबै ने तऽ देखबै। हँ, देख की देखबै? अहाँ तऽ बड़का कलुओ छाड़ि उ देबै। नामी गामी हँ आदमी तऽ बड़का बन छै, हमरे बुझलियै? छाड़ि देबै, ठीक छै छाड़ि ने? देबै। बियाह दान आयत, घरवाली आयत जे कपड़े से आयत कान फूकैत आ ओ हमरा तऽ देखबै मतलब छी। पहिले से अहाँ ई सोचि के राखि लेलियै हमरा जे पास हमरा जे बियाह शादी हेतै तऽ हमर घरवाली चढ़ा हँ हमरा तऽ तहन की कथी हमरा अखने भीन कऽ दिअ। हँ, हमरा पास नहि यऽ पैसा रुपैआ, ठीक छै ने? हमरा जे बस में रहितो तऽ हाँ। कहिया ने बिन कऽ दैतहुँ। हमरा उ हाँ? बस में तस में वाला बात नहीं, पैसा ला पैसा नहि ला। यऽ पैसा, कतऽ से हम देब पैसा? पैसा रहत तखन ने देब। हँ, हमरा अपने घर में नहि यऽ किछो। दोसरो के भाई भौजाई के देखियौ ने कते मानदान अहाँ करे नहि देवर देखै के छियै दोसर के आँय? कतेक कमाए खटा कऽ कतेक भाय भौज के कतेक दै छै से। तऽ हँ? जे कमाइ भाय भौज से- के बुझै छै गार्जियन। हाँ। अहाँ जकाँ नहि बुझै छियै। हमहूँ बुझलहुँ? हमहूँ कामे के फिराक में छै, कोनो काम भेटले ने बढ़िया सब तऽ दिन हम अहाँ करबे एनाहिते करबै। कामे के फिराक मे रहै छियै, कतौ बुझलहुँ? रखल है, कतौ रखल है। तऽ पैसा घर मे रखल छै, जमा के निकालि के दऽ दै से। हाँ। हँ, राखल छै घर मे, रखने छियै। ये हँ। भैया कमाई है। भैया अहीं लेल कमाइ छै? हाँ? ककरा लेल? भैया के? कमे अहाँ छियै हाँ, भैया, हम भैया कमे कमे खुएबो करत, हमरो पालन पोषण करतै, अहूँ इएह में करतै, जे कतऽ हमर से? माय बाप रहतै हाँ? तऽ आइ हम एते टेंशन हाँ, होइतियै? बेसी माय बाप माय बाप नहि करू, ठीक छै ने? एते से दै नहि छल ने, रहै छल तऽ। हाँ, तऽ हम हाँ? कहाँ कहै छी कि नहि दै हमरा छी? पास नहि आब नहि अब छै। अखन अहाँके बीपी हाई भऽ गेलै, नहि हाँ तऽ देबै? नहि नहि यऽ तऽ आ नहि फेर देब। गुस्सा साँझ 2 घंटा तक नहि लिअ कालू है देब, जाउ नहि अथी देब। आ ओहि अथीमे नफा पर मे नहि रहू जे फेर देत निकालि कऽ से। देखै ठीक छहो? छै ने? नहि यऽ, नहि देब, जाउ। पहिले नंगटीनी भऽ जाइ जकाँ बनै छी आ दोसरा के कहि भऽ जाइ देलहुँ हँ, ज्यादा दिमाग खराब नहि करू, ठीक छै? अखने लोक सुनतै तखन फेर जे लोक अहीं पर थूक देत। हम ठीक छै चाहै ने? छियै लोक नहि सुने। अहाँ अहाँ हमरा जे घर में चाहतियै ने तऽ हम हाँ। अहीं किरदानिये नहि करतियै। चाहै छियै, बुझलहुँ? सुनाबी, हल्ला हँ, तऽ हमरा डर यऽ? हैं? ककरो डर यऽ हमरा? अहाँके किया डर हो? हम नौटंकी नहीं चाहे छी, चुपचाप पैसा दे के नहि दिअ, नहि आ नहीं हमरा तऽ देखियौ घर में हमरा ड्रामा हो। की कऽ लेबै हम घरमे? की कऽ लेबै ड्रामा? हँ, सब बर्तन ड्रामा बासन वही टा फेंक करब यऽ। बुझलियै? ककर ककर लागल ये बर्तन बासन फेंक देबै से? और बाप के अन्ने छी खाली ओकर बाप के लागल हाँ। छै। अच्छा लऽ जाउ, लऽ जाउ, हँसैत फसैत के बाप के लागल ये तऽ हँसोइ- बेच हँसोइ लिअ के के जाउ। लऽ जाउ। कते भचर भचर कते के आदत, माथा नहीं दुखाई? हँ। पहिले माल जाल के सानी पानी दऽ भचर हँ, भचर भचर बाजने भचर बाजल नहि तऽ हँ? की भऽ गेलै? की भऽ गेलै? दियौ पैसा निकालि कऽ, जायत ब्रांडेड जायत कपड़ा पेंट आनै लेल, जींस। ब्रांडेड तऽ शौखे लागल है, शौखे लागल जे 400 वाला 200 वाला हँ, पेरे तऽ दोसर कमाइ पर कहियो इहो नहि भेट जाइए सेहो कथी गप भेलै से? कथी ओ भेलै? कुछ नहि भेलै, कनि कहले जाइ छै मार्केट, हटिया जाइ छी, बुझला? हाँ। तऽ वएह कहलियै 500 रुपया दिअ, एगो जींस खरीदैके। कोन ज्यादा मंगलियै? 500 मंगलियै। ओना तऽ सहिए कहै छै, हमर बस चलती रहै तऽ हम ब्रांड वाला स्पार्की के कोनो ब्रांड ब्रांड के कपड़ा होइत से पहिरती। फालतू के ड्रामा नहि कयल बुझ करे, बुझली ने? हैं? कहतै एहिमे ड्रामा कोन बात पैसा है? दियौ फड़ै पैसा छै, निकालि पैसा कऽ। फड़ै छै। आब देखक इहो उल्टे बानी बोले ठीके लगलै। कहि रहल छियौ ने? हैं? हम कहले हमरा भौजाई नहीं गुदाले, कम से कम भाई ठीक है, आ तहु तेहने निकल आ ओनाहिते कर छ। नहि, तोरा घर पैसा मे दियौ, तरकारी तोरा तीमन पैसा नहि दियौ। छै से नहि सुझाइ अब छै। पहिले 1-2 महीना हाँ? पहिले मांगियो तऽ कते नीक छल, जहिया मांगियो 200 100 तऽ पट सिना अहाँ दऽ तऽ दै कते जिंदगी भरि पैसा दैत नहि रहब, लिअ, आ पैसा नहि जिंदगी लिअ बुआ। भरि। बुझले? काम धंधा करू आ तब अपने जोड़ियो, तकर पता चलत जे पैसा कते मुश्किल से अकरो अबै छै। आब हम खटके लगलियै, आब काम धंधा करे लगलियै। नहि बुझै छै, खटके ओकरे लगल। माल हुआ फड़ै छै। छोट भाई के लोग ओनाहिते दुलार मलार करे है कि हाँ ले, की खर्चा दुलार करबै, ई करबै, सब ओ दिना करबै। दुलारे मलारे करैत रहत, बहुत दुलार मलार केलक, ठीक छै ने? तू अपन भविष्य के बारे में सोचबही कि नहि सोचबही? तोरा मन में बैठले रहै छै, हम नहि सोचै छियै। कथी सोचै छियै रे? कथी करै छियै भरि दिन? कहियो 500 रुपया दिअ, कहियो 1000 रुपया दिअ, कहियो 200 रुपया दिअ। हँ तऽ खर्चा है तऽ मांग। नहि, आ नहि देबै रुपैआ ने तऽ फोड़ि फाड़ि देतै, बापक छियै बर्तन बासन। कथी के फोड़ै छलै रे? कहि दियौ ने 10 गो लगा के आब कि हमरा मारे। 10 गो लगा आ के तऽ कहै लगले छियै हम। देख गुस्सा दऽ देने रहै तऽ गम फोड़ि फाड़ि देबै बर्तन अच्छा बासन। अच्छा ई तोरो कहै गुस्सा छै। आबै छौ, तोरो गुस्सा आबै छौ। नहि जो आ दोसर दोसर के फोड़े लगतौ जोड़ल तखन? चिंतल पर खाइ छै तऽ बड़ गुस्सा आबै मारा छै। मारा ना तऽ दोसर के थोड़े ने गुस्सा माय बाप नहि तऽ गंजन करऽ ना दुनू मिलके हँ हमरा। बहुत फटे बाप देख, माय बाप नहि छै तऽ काम गंजन धंधा कहिया पर करबी? करै छै। ए, हैं? करबे सोचै छी अपना भविष्य के बारे में सब ने दिन हमरे बापे सारी धंधा बात करतै, खाली सब रोज रोज कहैत रही। बड्ड सोचै छियै हम आ तोरा लग है कि हम छोट मोट काम करबै हँ नहि बड़का आ ईटा पत्थर पे हम काम नहीं, करबै वाला तू तो प्लेन उड़ेबी, प्लेन खरीदबी। हम्म। देख ड्रामा हमारे चाहे घर में कहै छै बुझला घर ने? पर हैं? फर नहि आ से वाला बात से वाला दोसर बात के देखी करै तोरा छै। हैं। दोसर के देखी त तऽ सएह देखा ने दोसर के कि दोसर के भाई के कते मान दान करे है ओ नहीं हम तोरा तऽ दोसर के ई नहि देखै छै भाय कते कमा कमा तोरा के दै छै से कखनो कुछ मांगली तऽ उठ के खड़ा कमाइ छै कमाइ छै कमेबे करबै। हाँ, तऽ हम ठीके बात। एक दिन आदमी बनबै। हाँ। देखियौ ए शौखे लागल रहे जेतो त आदमी शौखे बनबै ने तऽ हमरे बुझले सबके घर हैं? भरि तऽ नहि देतै। देबा तू पैसा कतऽ से दियौ कतऽ से दियौ अपन कमाइ काम छै कतऽ से तोरे लेल कमाइ छौ रे हैं एहिमे हमरा लेल आ तोरे लेल एहिमे कोन बात भऽ गेलै हयो बहुत देख, केलक ठीक छै काम ने आब धंधा नहि छै कर पैसा अपन रुपैआ। जोड़े अपन नहि चिंता कर। अपन सब चीज करे करबै काम करबै गेला काम हमहूँ आदमी बनबै रोज ताना तऽ कहिये के जाइ छी जे काम करबै कहिया काम करबही रे हैं जहन मरि जेबै हमसब तखन करबही तू आर अच्छा, केला ओकरा मरब कथी मारे लए पर तऽ करब, हमरा ओकरा तुरंत दुआरे छ ओकरा दुआरे हम ई मरब मरि जाए। हाँ पढ़ि लिख के जे छै गोबर नहि दै छ ने देखा खैया आबै छै साँझमे आ तोरा कोन हम दिमाग लगबै छी कथी या तऽ करबही? घरेमे रहबा या परदेश हाँ तऽ सब दिने के जो परदेश।